में एक आदमी एगो लाइक क्या दे। बिल्कुल। हमार चैनल का सब्सक्राइब क्या दे। चाहियो पी के एलियै से एहिठिना झाड़लकै ई से घर मर बोरा कथी ले में चीज पीस के राखि देने छै। देखी तऽ कोन कोन सामान कागज पत्तर छै एहिमे, देखी तऽ कथी कथी सब छै आ सब किछो के ई फेंक देने छै उठा कऽ। देखी तऽ ई कोनो बात भेलै? ई सब नहि रहऽ देतै घर दुआर, नहि रहऽ देतै, नहि रहऽ रे राम खेलना। देखी तऽ तोरी गेलै जते चीज रहै सब घर में से एहन एहन कीमतीदार कागज सब सैटा जे छै। कतऽ एकरा नाना चलि आबै छै? ककरा? एकरा। की छै एहिमे से तू की जान गेली? हे की जान गेली? हमरो आरके कचरा सफा कए के बाहर कर जा, तू उठा उठा सबटा बाहर कर ई घर। ई तोरा कचरा नजर आबै। कथी छियौ? ई तोरा कचरा नजर आबै। चल वरक दे ओकरा मुन्ने। कतऽ? वरक दे। अरे तू नहि बुझली अरे अरे एहिमे एक नंबर इम्पोर्टेंट कागज सब छै, यार, कीमतीदार सब छै। एते कागज दुनिया संसार में जकरा छै 100 बीघा जमीन तकरो घर में एते कागज भेटतौ। एहिमे देखी खेत के रहटरी और सब छै ही मारे करै छै खाना खाना। देखी कोन चीज कीमती वाला चीज एहिमे छै कीमती रे सब। जे कीमती छै निकालि के राखि देबही। दऽ देल ह कागज सब छै। जे तोरा कामयाबी छै निकालि के राखि ले आ बाद बाकी कथी ले घर के तोरा चाही ना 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 बड़ा गेलै तऽ फेंक देली। गोहाली में दलान में राखबे ने करै छै, हमरो के सुतै छै ते बेड के तर में राखि दै ओहिना छै। मूस लागि जेतै ताहि दुआरे ओतऽ राखै छै, ओना मूस लगतै। देखी तऽ कते मूस हगना छै एहिमे, देखी तऽ एक दिशा केहन से। केहन कागज सब छै। एकरा तू की बुझै छी? मामूली चीज तू मामूली चीज छै ई, मामूली चीज छै ई। तऽ थकिया के राख ने, मामूली चीज नहि छियै तऽ। देखी तऽ रजिस्ट्रेशन फॉर्म छै ई। की केलही तकरा तू? देखी सबटा तऽ नाना जेतौ, नाना जेतौ। एहिमे जतेक गोड़ा के पैसा कौड़ी देने छै सब एहिमे लिखल छै। ई तऽ से तऽ तू हैं राख, गार्जियन तू छी तऽ तू ने ओरिया पोरिया के जतेक राखबही। गोड़ा के पैसा कौड़ी देने छै सब एहिमे लिखल छै। देखी तऽ आ तकरा तू की करै छी? बोरा मे ठुसि देलियै, फेंक देली ओना। घर में तऽ हमरा के जो बाप रे सोझे भारी केना रहै, जमखैन जोका भरल छै। देखी की सब की सब की सब छै। देखी तऽ जे कामयाबी छौ से राख आइ के ना। कागज छै ई, हमर ददे जनमल रहै तऽ ई कथी छी? ई ई सब की हेतै? जकर काम नहि छै तकरा सही कर ने। ई ई ई सब की हेतै? ई सब बोरे में ले आले सब किछो राखि देलकै बाप, ई तऽ सब किछो जै सएह जै सएह भरना रहै। जै सएह छै ई। देखी कोना गेलियै? हाँ। काम देखी ने एहिमे केहन केहन सामान मीरपुर वाली। इम्पोर्टेंट सामान छै। या ने ना। ओकरा तऽ आओर मन लगै छ, अखनी ओकरा नींद घर लगैत हेतौ, फोन खींचैत हेतौ। कथी? या ने या ना या ना। ना, हम सुतल छियै। ए कथी करै छियै घरमे? बुढ़वा आब तऽ सोझे अघोर छै। देखी तऽ ए ए भाई सुतल। चलू ने चलू ने, कनि मुल्कक सामान सब छै, कनि एना ओना क्या। हमरा नींद लगल छै, खाना के लिए सुतल ने ते। चलू ने तऽ ओकरा ओरिया पोरिया ने दियौ, बुढ़बो एकदम अघोर छै। काल्हे से काम करै छी, काम नहि काम हो रहै छै, हम नहि छू। काम तऽ अखनी तऽ पसरबे केलै लक्ष्मी पूजा से, तऽ काम चालुए होइ छै घर अंगना के फलना चिलना। सुतल रहियो। चलू तब सुत। अहाँ नहि करि सकै छियै दिमाग, हम सुतै छी झड़की केना उठै छै कऽ दिमाग खराब करैत रहै। चलू चल ना क्या लेबै, ओकरा ओरिया पोरिया लेबै, चल ना क्या लेबै भए जेतै बला। लगै छै कि एकरा लगै छै कि कथी? सबटा उठा उठा देले बड़ा में कैस कोना फेंक दे। तो फेर कचरा के उठा के लऽ के चलि एला। कचरा कचरा कचरा। ए काम हम करल नहि करबी, जाओ कले काम को 50,000 करत रह नहि करबी। बीच न की दियौ छै? बीच में। धन संपत्ति सेटा जमीन के कागज पत्र एहिमे छै, एहिमे सेटा जे छै से कर्जा बर्जा देने छै तकरा से एहिमे छै आ सब उठा के फेंक देला ओहिमे। ए अहाँ के टाइम में अहाँ के पास अहाँ अपन करू, हम नहि करते फोकट काम। बीच न दियौ। काज से ना निकाल निकाल। रे पढ़ि पढ़ि निकालिह, ई कमे पड़ल छै, कनिया अपनो से पढ़ि के अपना से देखियौ ने, हम नहि ओते हिसाबवारी बुझै छी। आ ई जे छै से इम्पोर्टेंट चीज सब छै ए भगवान, ई कचरा के फेर उठा के दो। बुझली ने? मम्मी पढ़ि के कने अथी क्या धा निकाल निकाल चीज छै। देखियौ तऽ ई कथी छी? मोबाइल के पढ़ै टाइम में कतऽ गेलै? पढ़ै टाइम में कतऽ गेलै? पढ़ै टाइम में कतऽ गेलै? फुर्सत रहौ पढ़बै के। कतऽ देखियौ एहिमे कथी छै? दू दू टा तीन तीन टा भैंस पोसि लेने रही आ पढ़बै आ टाइम दूध हो जे खाइत रही ओहिना देह छौ शरीर छौ। ये मोबाइल के कार्ड छियै। तऽ ओकरा कोना कथी ओ जे सब नहि लगतै काम, ओ पनिक पर कथी मे काम करै? पने काम लगतै। ओ छो में काम करै छै, राख ने रे, ओकर काम पड़ै छै। तऽ राखू जे काम सब लगतै किताब तकरा अलग। किताब देखी तऽ सब चीज जमीन के registry form Aadhaar card PAN card सब एही में रहै। ई कथी छियै? ई मोबाइल में साथे वाला छियै। फेक न दियौ, हटा दियौ। लविलेशन करे कथी सेट वाला फोन ई कथी छी? कैसेट छी, फेंक दियो। कचरा से गई। ई की ने मोबाइल के कवर से सेट आई की हेतै? आइ काल्हि लोग एहन मोबाइल चलबै छै? ई देखियौ तऽ बड़ी वरियाल छै। एहिमे कथी छै? ई प्रमाण पत्र छै। कथी के छै? जीवन बीमा के। तऽ फेंक दू, काम ई छै। फेंके वाला नहि छियै। हाँ? राखू ने जे इम्पोर्टेंट चीज छियै। जे चीज एहन राख- चीज सबके फेंक देने। राखे वाला अलग में राखू ने। एतऽ राखै। की करतै? ओकरा फेंक देतै? ओकरा फेंक देतै? बीमा वाला छियै। तोरे बीमा खोला देने छै। हमर वाला छियै। अखनी तलिक में 1-1.5 लाख टका में जमा राम खेलन में। ए तऽ कहना ना चाही, एकरा राखू ने तऽ। अयो फेंक दे सब किछु। अखनी की दशा हेतै मुश्किल। एतार के राखि दियौ, काम दे। दिमाग खराब कए के छोड़ि देलियै तुम। एहन कथी छियै? केहन गेलियै, बुढ़वा के बैग सब छै। ये कैसेट छियै ये। हे या देखियौ। भगवान! देखियौ, इहो छै भरल वएह। आँ? हे देखियौ ने, थाका थाक छै। वाह, कते नीक फिल्म के कैसेट है। पहिला अपना ज्ञान कैसेट कते सुनैत रहियै से तऽ के नहि। ओ ओ हाँ, ओ नहि छुबो, नहि छुबो, नहि छुबो। एहिमे बहुत पुराना फिल्म, हमर दादा के देखला फिल्म सब छै। आँ? तोरा के नीक लगता है का? ओहो मे हेतै तब। हाँ, ओहि में से एकदम भाग भाग बेरल तब छै। बुढ़बा उठा के लाबली। ई सब चीज तोरा के आइकाल्हि कतऽ भेटतौ? तोरा के एतने टा मेमोरी में लगबै छी आ भरि दिन देखैत रहै छी। हले ई सबके राख। ई चीज कतऽ जो बना के भेटतौ? राखि ओहि सबके। हमरा ओ अथी लगा दिया है, देखे, आइ देखा देबो केहन पुराना फिल्म सब। नहि, हम देखै ई छी। मोबाइल के कवर से राखिन। फेंक दियौ ओहि सबके, घर भरल रहै छै। जे नीक हेतै से राखि दिअ ने। ई कथी छी? ई छै रिमोट। एहिमे हमरे बियाह में बुढ़िया के हमर वीडियो कैसेट छै। एहि छोटका वाला मे? हाँ, एहिमे। अहाँ कहियो देख देलियै? देख देबो से। एके बेर देखलियौ तऽ याद, ओहो एकेटा चक्का देखलियौ। कथी छियै? मोबाइल। है की है बिगड़ल सबटा। ई कथी छै? एहि सब गला हम नहि छी। आओर जाइए एहिमे काम लगे वाला? कोई एहिमे? नहि। नहि छै। लऽ लऽ ने, बड़ा लऽ ने। लिअ। आब ओहि सबके सबटा हम पूछि दै छी। आ उठाबो ने। आब दियौ ने, दियौ ने, दियौ ने फास्ट। ये हमरे के। एहि कखनीसँ हम दैत रहबै, कनिए छै इडली बिजली। सेटा कहिया कतऽ दोकान केने रहे, कहिया कहिया कखनी तक राखने रहे। बुढ़बे केना रहे दोकान बुढ़बे। ई की देखे कवर सोभर आइ लगा। जवानीमे क्या कहलै घरमे हैया सबटा हमरा सतबै लए राखि दै छै। उठा के दे कोनो दुआरि पर। सबटा कोनो जाइ छै घूरमे गटाइ देबै हम। देखिए तऽ छुच्छे मोबाइले टा छै। ये गलासो लए लेतियै से नहि हेतियै। ओहि दिना ताकै छलियै मोबाइल your गेल रहै, गलासवला भेटबे नहि। सबटा घूरमे डाल। यो। नमस्कार। यो भाई साहब, प्रणाम। कतऽ जाइ छियै? एना सुनि ने लिअ से अपने सब यही दीपावलीमे बम आ फटाका फोड़ै छियै, एक दोसरके कनि नुकसानियो होइ छै। ते होते अपने सबके प्रणाम करै छी। विनती करै छी। बम आ पटाखा हानिकारक बम आ चीज पटाखा चीजके यूज नहि करबै, इस्तेमाल नहि करबै। फुलझाड़ी चिड़चिड़ी कोनो बात नहि छै, घर परिवारमे आ अपन चला चिड़चिड़ी सकै। यूज करब। तहूमे- चिड़ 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 कर। तहूमे सचेत भए कऽ अपने सब फुलझाड़ियो या आ चिड़चिड़ियो छै से चलेबै। नमस्कार। नमस्ते। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत तऽ कमतीमे एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल, जते चाहे वाला दर्शक है। जी, सबके प्रणाम करै छी। हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।